हेलो हेलो। Hello hello, जितने भी लोग यहाँ उपस्थित हैं, सभी को मेरा प्रणाम। अहाँ सब लोग के हम प्रणाम करै छी। कह चाहब, हम छी मैथिल मिथिलावासी, ई हमर पहचान अछि। राम छथि पाहुन, सीता बहिन समान अछि और तई माटी पर उपजल सब दर्शकगण के, श्रोतागण के हम अंतरा सिंह प्रियंका के ओर से प्रणाम अछि। जे आदमी जहाँ छै, उहे से आशीर्वाद दियौ हमरा। अहाँ सबके आशीर्वाद बहुत लगै छै। सही बात है ना जी? अहाँ सबके बिना कोई चीज संभव है न। न अपने भाषा में बात कइल जाओ ना। हम अहाँ सब जानलियै या ना, मतलब जाने के इच्छा ना करैया। की नाम भेल अपने के? रिमझिम मेहता। बाप रे बाप! बाप रे बाप, मेहता से कोनो छी अहाँ सब की ना एहिमे से? रिमझिम मेहता। बाप रे, है दू चार गो। अब देखियौ। लोग इंटरकास्टो मैरिज करे लगलै है। और अहाँ के नाम की भेल? क्या नाम हुआ आपका? सुनीता। अरे! सुनीता। बाप रे, इहो गजबे सुंदर छथिन। अरे बाप रे, सुनीता! और अहाँ, आपका नाम? अंजलि। ए! अंजलि, अंजलि। बाप रे बाप! वो फिल्म याद आ रहा है। और आपका नाम? पूर्वी। पूर्वी। आप अभी सीतामढ़ी पुनौरा में, आपको पता है ना, यहाँ का आशीर्वाद बहुत लगता है। अगर ये लोग आशीर्वाद दे देंगे ना, तो आपका समझिए कि जीवन सफल हो गया। एक बार सबको नमस्ते। अहाँ सब हाथ उठा के कम से कम आशीर्वाद दे दियो। हाँ। फरते रहिएगा, फुलाते रहिएगा। ढकिए ढकिए बिकाते रहिएगा, समझे? यहाँ का आशीर्वाद लगा, समझिए कि फुर देवर उड़ जाइएगा। आइए, एक मेरा गाना आया था, गोरी तोरी चुनरी बल्ला, लोकेश भैया का पहला फरमाइश है। दूसरा फरमाइश आप बताइएगा आगे। हाँ, रैम भी आया है उसको हेलो। बीच में। हाँ। हेलो। कोई कह रहे थे लमका बैगन और गोलका बैगन वाला मेरा गाना है, तो वो हेलो। भी बता रहे थे। हाँ, आइए, एक एक करके और सब। इधर से एक आदमी कह रहा था ए बी। अ आ ना। आ आ, ओकरे हम अंग्रेजी में कह देली है। नहीं, उस उ कॉमेडी वाला गन में है। पहले अ आ पढ़ाता है, तब ए बी सी डी। अच्छा, ऊपर हाथ आइए। दीजिएगा। गोरी तोरी चुनरी बल्ला। एहने एनर्जी में अहाँ सबके रहे पड़त, तभिए प्रोग्राम बढ़िया होतै, ठीक न? ई न जे मुंह फुला के बैठल छी, उ वाला बात न ठीक लगैया। नाम न बतैली अहाँ। अविनाश, अविनाश शराब। आहा। टाइटल अहाँके के टाइटल इनका बहुत मस्त है। जबरदस्त। अविनाश शराब, कोषा अध्यक्ष जी के तरफ से 501 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। उधर थोड़ा कैमरा भी है, जरा बोल दीजिएगा। देखिए ना, कैमरे पर सब कहीं लटक रही है। ओहो, क्या बात!